धन्यवाद। हम अपने के सन्मुख में उपस्थित छी एहि आशा में कि परमेश्वर के पवित्र वचन, परमेश्वर के सामर्थी वचन आ परमेश्वर के महान वचन जे हमरासँ अखन तक अहाँ तक पहुँच रहल अछि, एहिके लेल प्रभुक हम धन्यवाद दैत छियनि। अहूँक हम धन्यवाद दऽ रहल छी, किएक तऽ परमेश्वरक पवित्र वचन सुनबाक लेल अहाँ तैयार छी। हम जानैत छी कि प्रभु महान छथि, हुनक काज महान छनि और समस्त बात में अहाँ पर हमरा ऊपर आभारी रहैत छथि। अर्थात परमेश्वर जहन आभार करैत छथि तहने हमरा लोकनि आभारी भऽ सकलहुँ हेँ। हम जानैत छी एहि बातके कि जहन मनुख कोनो बातके जानैत छथि, बुझैत छथि, कहैत छथि, तहने ओहि बातके सुनिकऽ सीख सकलाह। एहिठाम समस्ततामे जे काज अछि ओ थिक कि प्रभुके वचनमे बन्हल रहनाइ। जँ अहाँ परमेश्वरके वचनमे बान्हल रहब, जँ अहाँ परमेश्वरके सङ्गमे रहब, एहिठाम परमेश्वरके वचनमे बान्हल रहलाके अर्थ होइत अछि कि अहाँ परमेश्वरके वचनके साथ हरदम सदिखन सद बातमे मानै छी। मतलब इएह भेल कि जहन अहाँ कोनो काज करै छी, छोटसँ छोट काज करै छी, ओहि सभटा बातमे परमेश्वरक वचनक अनुसरण कऽ रहल छी आ जेना प्रभुक वचन कहैत अछि ओही तरह अहाँ चलि रहल छी। एहिठाम लेखक बाजि रहल छथि कि जे केओ प्रभुक वचनमे बान्हल रहैत छथि, जतेक लोक प्रभुक वचनक साथ चलैत छथि हुनका संगमे हुनक समर्पण रहैत छनि, अर्थात परमेश्वरक प्रेम बनल रहैत छनि। जिनगीक इएह एकटा महान सौदा अछि। ताहि दुआरे हम अहाँ जतेक देखनिहार छी सबके एकेटा बात कहब कि अहाँ एहि बातक ऊपर विश्वास करियौ। एहिठाम पतरस अपन 1 अध्याय के 22 पदसँ लऽ कऽ 25 पदमे एहि बातक कहैत छथिन। ओ कहैत छथिन कि अहाँके मालूम अइ अहाँ एहिठाम बहुत दिनक लेल नहि छी। अहाँके एहि बातक खूब नीक रीतिसँ शुद्धतासँ ज्ञान अछि कि एहि धरती पर एहि संसारमे बहुत कालक लेल बहुत बरखक लेल अहाँ नहि छी। अहाँके जिनगी सीमित अछि, हमरो जिनगी सीमित अछि। परमेश्वर एहि द्वारा अहाँक वा हमरा पठौने छथि जाहिसँ हुनक राजाके समागम, हुनक राजाके गंभीरता, हुनक भेदके समागम बात हम लोकके सिखा सकी आ स्वयंके सेहो सिखा कऽ तृप्त कऽ पाबी। सबसँ पहिने स्वयंके परमेश्वरक वचनसँ तृप्त करू। कोनो एहन काज जे आपत्तिजनक अछि जाहिसँ प्रभुके दुख होइत छै ओ काज अहाँ नहि करू। जँ अहाँ कोनो एहन काज कऽ रहल छी जाहि बातसँ परमेश्वरके दुख भऽ रहल छनि ओ काज अहाँ नहि करू। इएह देखबाक अछि। अहाँ जतेक देखनिहार लोक छी अहाँ सबके हम इएह कहब, इएह एहि बातक लेल कहब कि जहन अहाँ पवित्र पोथीके पढ़ैत छी, पवित्र पोथीके सुनैत छी, पवित्र पोथीके बातक जानैके प्रयास करैत छी, ओहिमे ई सबटा बात लिखल गेल अछि। एहिठाम पतरस बाजि रहल छथि, एतद प्रार्थनामे लागल रहू, प्रभुके मनक अनुसार चलू, जाहिसँ परमेश्वरके दिव्य ज्ञान आ हुनक इजोत अहाँके हृदयमे आबैत रहैक। जँ हुनक दिव्य ज्ञान आ हुनक इजोत अहाँके हृदयमे आबैत रहत तहन अहाँ सदाकालक लेल परमेश्वरके धन्य धन्य कहैत रहबनि। एहिठाम जे बात अहाँके सुनबाक अइ हम अहाँसँ इएह कहब, हमर भाय बहिन, अहाँ एहि बातक ध्यान दऽ कऽ कने सुनियौक। एहिठाम पतरस बाजि रहल छथिन कि जाहि बातके प्रभु पसन्द नहि करैत छथिन ओहि बातके करबाक कहियो प्रयास नहि करियौ। जँ अहाँ एहि तरहक कोनो प्रयास कऽ रहल छी एकर मतलब इएह भेल कि अहाँक मन दुचित्ता अछि, अहाँ दू दिशमे छी, कहियो एम्हर आ कहियो ओम्हर। एम्हर ओम्हर नहि जाउ, जतऽ परमेश्वर कहैत छथि ओतहि रहू आ परमेश्वर जे किछु बाजि रहल छथि तकरे अहाँ सुनियौ आ जे किछु चाहैत छथि अहाँक जिनगीसँ होयबाक लेल वएह काज अहाँ करियौ, जाहिसँ प्रभुक इच्छा, प्रभुके महान इच्छा, प्रभुके सिद्ध इच्छा अहाँके जिनगीसँ प्रभुके दिखाई दैत पड़नि। ई सिद्ध इच्छा कोना कऽ पूर्ण हैत एहि बातक लेल एहिठाम पतरस बाजि रहल छथि। हमरा सब गोटेके सिखा रहल छथि कि हुनक सिद्ध इच्छा पूरा करबाके एकेटा मतलब अछि कि अहाँ पूर्णतासँ परमेश्वरके वचनके साथ बान्हल रहू। जँ अहाँ परमेश्वरक वचनक साथ बन्हायल रहब, जँ हुनक वचनक साथ जुड़ल रहब, जँ हुनक वचनक साथ चलैत रहब, निश्चित रूपे अहाँ परमेश्वरके सिद्ध इच्छाके अपन जिनगीके काजसँ पूर्ण कऽ सकलहुँ हेँ। एहिठाम जे बात गंभीरताके अछि, जतेक अहाँ देखनिहार लोक छी, हम अहाँ सबसँ इएह कहब, जतेक लोग अहाँ सब सुननिहार लोक छी, हम अहाँसँ इएह कहब कि अपन हृदयके प्रभुक लेल परिवर्तित कऽ दियौक। जतेक खराब बात अहाँके हृदयमे छल तकरा सबके छोड़ि कऽ प्रभुके महिमाके लेल काज केनाइ आरम्भ कऽ दियौक। एतद यह थिक परमेश्वरके महान पवित्र इच्छा पूरा केनाइ आ परमेश्वरके वचनक साथ बनल रहनाइ। आखिरीमे हम इएह कहब कि प्रभुक वचनक साथ बनल रहू, जाहिसँ प्रभु अहाँके दिस ताकैत रहता और अहूँ प्रभुक दिस ताकैत रहबनि आ दोनो मिल कऽ आगाँ जायब। एहिसँ प्रभु हरखित हेता। हम विश्वास करैत छी कि दोसर दिन जरूर अपनेसँ हमर भेंट हैत।